नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। पाबनि तिहारक एहि हुलमाइलक बीच मोदी सरकार किसान लोकनि के खुशखबरी देबय जा रहल अछि। असल में कृषि आ कल्याण मंत्रालय जनौलक अछि जे केंद्र सरकार यह 17 आ 18 अक्टूबर क पीएम किसान सम्मान निधिक 12म किस्त जारी कऽ सकैत अछि। सहज अर्थ में कही तऽ दियाबातीसँ पहिने किसान लोकनिक बैंक अकाउंट में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पीएम किसान योजनाक 12म किस्तक रूप में 2000 टका ट्रांसफर करता। एहि संबंध में मंत्रालय जनौलक अछि जे एहि क्रम में कृषि स्टार्टअप कॉन्क्लेव आ किसान सम्मेलनक आयोजन कयल गेल अछि, तें एहि अवसर पर किसानक अकाउंट में पाइ ट्रांसफर कयल जा सकैए। जनतब दी जे किसान लोकनि 12म किस्तक प्रतीक्षा बहुत दिनसँ कऽ रहल अछि आ एहि बेर ई केवाईसी प्रक्रिया किसान सभक डेटाबेस सत्यापनक कारणे पीएम किसानक सहायता राशि में देरी भऽ रहल छै। एहिसँ फराक केंद्र दिससँ पीएम किसान योजनासँ जुड़ल सभ लाभार्थी के पहिने सूचित कयल गेल छलैक जे ई केवाईसी करायब अनिवार्य छैक। एहन में जे किसान एखन धरि ई केवाईसी नहि करवा सकल छथि, हुनक 12म किस्तक पैसा अटकि सकैत अछि। एहि योजनाक ई केवाईसीक लेल डेडलाइन 31 अगस्त छलैक, जे आब बीत चुकल अछि। जनतब दी जे एहि योजनाक पहिल किस्त 1 अप्रैलसँ 30 जुलाई, दोसर किस्त 1 अगस्तसँ 30 नवंबर आ तेसर किस्त 1 दिसंबरसँ 31 मार्चक बीच अबैत अछि। एकर अतिरिक्त सरकार किसान सभक लेल एकटा हेल्पलाइन नंबर सेहो जारी केलक अछि। जँ अहूँ किसान सम्मान निधि योजनाक तहत अप्लाई केने छी आ अहाँ ओकर स्टेटस बूझऽ चाहै छी तऽ एहि नंबर पर अर्थात 1 5 5 2 6 1 पर कॉल कऽ सबटा जानकारी प्राप्त कऽ सकै छी। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ सब्सक्राइब अवश्य करी, जाहिसँ मिथिला सहित देश दुनियाक खबरिसँ मिथिला चैप्टर अपनेके अपडेट राखि सकय।